शिव समान दाता नहीं है, हे विपद विदारन हार। ए लज्जा मोरी राखियो, ए लज्जा मोरी राखियो। नंदी के हसवा। बोलिए श्री वैद्यनाथ बाबा की जय। कैलाश के निवासी। कैलाश के निवासी, नमो बार बार हूँ आयो शरण तिहारे, आयो शरण तिहारे, तार तार तू कैलाश के निवासी। नमो बार बार हूँ आयो शरण तिहारे, आयो शरण तिहारे, तार तार तू कैलाश के निवासी, कैलाश के निवासी। भक्तों को तूने बाबा, हे माँ, भक्तों को तूने बाबा निराश न किया। मांगा जिन्हें जो चाहा वरदान दे दिया, मांगा जिन्हें जो वरदान दे दिया। बड़ा है तेरा दायरा, बोलिए सोमनाथ महादेव की हर हर महादेव। बड़ा है तेरा दायरा, बड़ा दातार तू कैलाश के निवासी। नमो बार बार हूँ आयो शरण तिहारे, आयो शरण तिहारे, तार तार तू कैलाश के निवासी, कैलाश के निवासी। वाह, जतेक बखान करब ततेक कम। हमरा तऽ आब अहाँ सबके केहन लागल से कमेंट बॉक्समे अवश्य लिखू, आओर निश्चित रूपसँ हम चाहब जे अपने सब आबैवला जतेक कार्यक्रम होइ छै एक बेर अवश्य एहि सुन्दर सन आवाजके एक बेर अपना सबक गाँवमे बजाउ आओर नीकसँ देखियौ। किछु बहुत रास एहन गीत सब छलै जे एखन हिनका पास राखल छै जे नहि हम सुना सकलहुँ, ओ गीत सब अहाँ सब सुनि सकै छी, लेकिन कखन जखन मंच मिलतनि अहाँ सबके गाँवमे। तऽ धन्यवाद, अहाँ देखैत रहू ए टी एम न्यूज, हम छी अहाँके संग शक्ति।